नमस्कार सब गोटे के प्रणाम, सब गोटे के स्वागत अछि हमर एगो नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत भए रहल यऽ अंगना से। देखियो अंगना के नजारा देखियो, भोर भेलै हँ आ चारू कात सब अपन अपन काज में भिड़ गेल यऽ। एम्हर हिमांशु स्कूल के लेल तैयार, बड़का माँ के देखियो भोर से दोसर बेर चाय छियै। एम्हर चाय बड़का माँ पी रहल यऽ, एम्हर भौजी हिमांशु के लेल सतुआ घोरि रहल यऽ। सब अपन अपन काज में देखियो भोर भेलै, सब अपन अपन काज में भिड़ गेल हँ। एम्हर हैया विद्यार्थी पढ़ैया, तू की करै छह? देखियो भोरे भोरे या सतुआ घोरल जा रहल यऽ। हिमांशु का इच्छा भेलै जे हम सतुआ घोरल पीबी। माँ चल ना, भूसो आनै लए गेनाइ छौ, गौ माता लए भूसा आननाइ छौ। रेडी भए जो। आया कोमल एखन है, देखियो हैया सुति के एखन उठले हँ। कोमल नेबो दियो कनि भुजिया होकर के। और गौर कर दियो, और गौर कर। हाँ हिमांशु, कई कई माय के कई नेबो देतौ नीक जकाँ। नेबो दिन के नीक जिना। हाँ तोहर माय के देखै छियै, देखियो आय एकदम से भोरे भोर शुरू भए गेलै। हिमांशु हाँ आइ गाय बियेतै, बुझली की? आइ स्कूल नहि जाइ छी। स्कूल तऽ जाइए पड़तौ, स्कूल किया नहि जेबही, कोनो बात भेलै? ए रुकू बस पसैया। अपन से तू पी लेलक, आब हमरा पर चोट केने यऽ। और बीबी जल्दी से पीऊ ना, हम तू पी और रहे पी माँ। हम दुकान पे जाना है, हम की दुकान लेब। दुकान पर कथी जेबही? तुझो लेब। कथी स्कूल लेबही? जेबै। स्कूल? हां। स्कूल की करै जेबही? स्कूल गढ़ाई जेबै, जल्दी से पीऊ। जल्दी से पी लेबो, चल यार जल्दी से पी लै छी। हम्म क्या टका छौ, क्या टका छौ? ला ले जल्दी। 10 रुपया दे, चलू। 10 टका में हमरा कते देबही? अहाँके दियौ। भोरे भोरे हमन चा उजैया उठेले तऽ देखियो स्टैंड में क्या गो गाड़ी लागल ये, गिनैत रहू एक लाइन से, 1 2 3 4। आ भरि दिन का इएह काज छै, आ भरि दिन इएह काज मे छियै। भरि दिन नहि, 1 घंटा मे तऽ देखै छी एकटा गाड़ी के धोइ देबै यौ। भरि दिन देखियौ देखियौ देखियौ, ई छियै बौआ झा के गाड़ी, जखन अहाँके पैक्स अध्यक्ष छिया, बुझलियै? पैक्स अध्यक्ष के गाड़ी छियै? पैक्स अध्यक्ष छिया। हाँ। हिनकर घर अहाँके जे छनि बड़ा रही छनि। हाँ। ई जयकिशोर झा, जिनका हम अहाँ बौआ झा कहै छियनि। हाँ हाँ बुझि गेल कि गाड़ी एतऽ लगा देलखिन हँ जे अहाँ धोइ देबै, सएह ने? जिनका चढ़ैके मोन हन चाभी सहित देने छथिन, सब अपन चढ़ू। हाँ, जिनका गाड़ी के पर चढ़ैके मोन हुआ से अपन चढ़ू। अंगना आबैके देरी खाना आबि गेल हँ सामने, भात आलू सोयाबीन के सब्जी। किनको खेनाइ हो तऽ चलि आबू। माँ तू की खाइ छी गे? सब भात रोटी खाइ छै, तोरा टिकरी एखन खाइके मोन लगै छौ। एम्हर हेबे देखियौ भौजी खाइए। बड़का माँ, बड़का माँ देखियौ रातिके 8 से 11 आ दिनोके वएह शो चलि रहल छै। टाइम फिक्स छै जे वएह शो जे चलैत रहतै हरदम। टीवी कखनो देखबै तऽ टीवीमे याद दैत रहत, गुम है किसी के प्यार में। देखियौ भौजियो वएह दुआरे ओतऽ बैसल यऽ, नहि तऽ हमरा संगे बैसल रहितै खाइ लए। गे माँ भरि दिन वएह देखैत रहै छी तू सब, से किया? कोनो काज नहि छौ? आ भात रोटी आइ नहि खेबही, से किया? हड़ताल पर छी? नहि नहि, हड़ताल पर नहि रही, खा ले। अबैके देरी आयल स्कूलसँ, किछे रे हे चोरी चोरी केलकै। हाँ, चोरी कर। हिमांशु एम्हर देखी ना। चोरी कर लिए। किया चोरी करै छी? चोरी करे वाला छी। एना चोरी नहि करी, गलत बात। हम चोरी करे वाला छी। ला ले ला ले ला, जल्दी निकल जो, लेट है छो। ए बेटी जो रे करी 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 देखला डांस करै छी कि मस्ती कए रहल छी? तू नहाय छी कि मस्ती करै छी रे? हे बेटी चढ़बै भीज गेलो रे। हे भाई एना जे करबी तहन तऽ भेलै, देखी तऽ भीज गेलहुँ पूरा। एना नहि कर, भीज जा, बड मार लगतो तोरा। ना ना एना नहि कर हगना, आ फेर दबा लगबो चोट। हम नहाय पर तोरा कम ध्यान छौ, एकदम मस्ती करे बेसी ध्यान छौ। एना नहि कर। अपन वीडियो तऽ हम बनेलियै। देखी देखी, हमहूँ छियै ने माँ, आबि गेलियै ने हमहूँ। नहा ले, नहा ले, नहा ले, नहा ले, नहा ले, नहा ले, नीचे नहा, जल्दी नहा, जल्दी नहा। नहाना कम मस्ती ज्यादा हो रहा है। देखै छियै से वर्षा भेलै जे पूरा गहूँम चारू कात भीज गेल छै। माँ भौजी दुनू गोटा लागल यऽ गहूँमके समटैमे। भौजी ये पूरा भीज गेल, आगे परेशान भए गेलहुँ तू ओकरा उठबैमे। भौजी ये ए तऽ बैसल छियै, कनि उठा देबै? आँय सूरा तऽ मरि गेलो सबटा, देखी ने एकोटा छौ कहाँ, खतम भए गेलो सूरा। देखियो नहि छौ आब। ओतऽ बैस कऽ अहाँ गायके देखै छियै? देखियौ गाँवके नजारा, देखियौ हमरा छत पर से गामके नजारा कतेक सुन्दर लागि रहल यऽ। ओ सामने स्कूल देखाइए, एम्हर देखियौ चारू कात खाली गाछे वृक्ष देखायत जतऽ तक देखबै। गाँवमे घर नहि बुझाइ छै? हेबै छुच्छे घरे छै। देखियौ पूरा गामक नजारा। कतऽ छै? हेबा उम्हर देखियौ, उम्हर नीचाँमे हेबा मनसुआ खेला रहल यऽ। हेबा देखियौ कनिए टाके हेबा बैट बॉल हेत। देखियौ हे आराम से खेला रे। देखलियै हेबा खेलाइए, कैमराके वाइड एंगल से देखेलहुँ। देखियौ गाँव, गाँवमे खाली गाछे देखायत, घर कए गो देखाइए से हमरा कमेंटमे कहब। ओते लेबही माँगे? छोटका दियौ ने। बन्धा कोबीके भुजला नीक लगै छै ने यौ। दियौ एक किलो दए दियौ। कतेक छै? एक किलो में? हाँ 1 किलो से तऽ पूरा भए जेतै। गर्दा 40 रुपए किलो। 40 टके लए लिअ 1 किलो। हाँ यौ, लेकिन ताजा एकदम। देखै छियै भिंडी, घेरा, शिमला मिर्च, मरचाई फ्री। इम्हर झुंगनी सेहो यऽ, मरचाइ फ्री। साथ में मरचाई फ्री सेहो। सबके लेल छै कि हमरे टा लेल? नहि, सबके लेल, साथ में मरचाई फ्री। तहन ठीक यऽ। हाँ। कोबी केना छै यौ? ई कोबी बड़ा सनगर बुझाइ। हाँ, कोबी सुंदर, दामो एकदम खूब सुंदर छै, मात्र 130 रुपैआ। 130? धूजी महाराज, एते मत लोग मुर्गा मसाला मानि कऽ नहि खेतै से कहू तऽ। ओ तऽ देख कऽ कोनो एहन व्यक्ति हेतै 120 मे दए देबै। 10 टका के फरक सेहो परसँ छै। सब फैन तो खुश भए गेलो। सबके एक बेर कहि दी वीडियो के लाइक करे, कमेंट करे। लाइक करे, कमेंट करे, शेयर करे, घंटी को दबाई। अगर वीडियो आप लोगों को अच्छा लगता है तो हिमांशु झा के वीडियो को लाइक करे, कमेंट करे, शेयर करे, सब्सक्राइब करे। गाय देखियो कतेक नीक छल हँ ई दुनू गाय आ बाछी। आ बाछीके मोन खराब भए गेलै, ओहि दुआरे हमर बड़का माँ धूमल लए कऽ आयल। बड़का माँ, माँ गे, मंत्रो सब पढ़ियहन गे माँ, मंत्रो सब पढ़ी कनि देखाइ नीक जकाँ। जाही ने, जाओ जा हे करो बाबा, नीक जकाँ ठीक कए दियौ। कही ने माँ गे, मंत्र सब कही ने, नीक जकाँ ठीक कए दियौ। तऽ कारो जहन हमर ई वाला गाय बियात, ई वाला गाय बियात तऽ आयब लए कऽ दूध सब नीक जकाँ दए दी। जय हुकारो बाबा, हुकारो बाबा, निमू धन छियै। नीक जकाँ कनि छोड़ा दियौ कहियौ। हाँ, गौ माता छियै, गौ माता छियै, करियौ कल्याण। भए जायत कल्याण, ठीक भए जायत, चिंता डोलबियौ नहि, देह चिंता नहि करू, ठीक भए जेतै। खुट्टा। देखियौ सोझका खाना भए गेल रेडी। आबि गेल हँ घेरा भुजल, आ ई किछो मांगे बैगन आलू के सब्जी आ रोटी। आलू बैगन मुरई के सब्जी, रोटी आ घेरा भुजल सब्जी बनल यऽ बड़का बढ़िआँ। अहाँ चखलहुँ? आँय? हाँ, चाय के बनबै छी। चाखि कऽ बनबै छी आ भने बनबै छी, बढ़िआँ करै छी। पहिले चाटि लै छै तहन बनबै छै। माँ माँ कहैए कि जे पहिले चाटि लै छै बड़का माँ, तखन बड़का माँ ओकरा उतारलक चूल्हा पर से। हे बड़का माँ। पहिलुक भोग लगबऽ पड़ै छै। हँ, भोग लगेलाके बादे उतारै छै। चलू, इहो काज अहाँ नीक करै छी।